हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब आलू और सग्गा प्याजके भुजिया। ओहिके लेल देख सकै छियै जे हम एकदम खूब मेही मेहीके भुजिया काटि लेलहुँ आ खूब पातरके हम सग्गा प्याजो काटि लेलहुँ हँ। एकरा सबके हम खूब बढ़िआँसँ धो लेब। एखन सग्गा प्याज बहुत ज़्यादा भेटै छै तऽ एकर बहुत सारा रेसिपी बनै छै। अहाँ हर चीज बनाके एकर खा सकै छियै। एकर पकौड़ी, सब्जी, भुजिया सब किछुमे पड़ै छै। एम्हर हम कड़ाही हमर गरम भेल छलै, हम सरिसो तेल देलहुँ आओर पचफोरन देलहुँ। सरिसोए तेलमे हम भुजिया बनायब, कियाकि सरिसो तेलके बहुत ही स्वादिष्ट भुजिया बनै छै। आब हम 2-3 टा हम सूखल मरचाइ सेहो दऽ देलहुँ। आब फोरन आब जे हम आलू काटने छलहुँ मेही, से आब हम दऽ देब। आब एकरामे फोरनके साथ खूब बढ़िआँसँ हम मिला देब। मिलाके एकरा हम 5-2 मिनट तक हम ढकिके छोड़ि देब, एकदम सिद्ध भऽ जायत तखन। एम्हर तऽ हम प्याजे काटने छलहुँ, एकरो हम धो लै छी। देखै छी एकोटा मोट तऽ नहि छै, सबके बढ़िआँसँ हम धो लेब। आ ओहिके बाद हम एम्हर भुजिया उघारिके आलू देखै छी जे सिद्ध भेल कि नहि। एम्हर देख सकै छी जे हमर भुजिया एकदम लाल भऽ गेल छै, एकदम सिद्धो भऽ गेल छै। आब जे हम प्याज धोने छलहुँ ओ प्याज हम दऽ देब। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जाय वीडियो नीक लागैत है तऽ लाइक, शेयर, कमेंट जरूर करब। आ जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल हमर सब्सक्राइब कऽ लेब। आ वीडियो नीक लागैत है तऽ शेयरो कऽ देबै। आब हम आलूके आओर प्याजके हम सागके बढ़िआँसँ मिलाके एकरा हम ढकिके 2 मिनट छोड़ि देलहुँ। देख सकै छी जे कते हमर एकदम कते साग छलै आ कतबी भऽ गेल। सागमे बहुत ज़्यादा पानिओ छूटै छै। आब एकरा हम 2 मिनट एकरा हम ढकिके नहि, आब उघाइरे हम सिद्ध करब। सिद्ध तऽ भेले छै। आब सागके बढ़िआँसँ हम जे प्याजके साग छलै ओकरा हम बढ़िआँसँ पकायब, जे पानि जरि जेतै तखन जाके जे आलू हमर सिद्ध भेल छलै पहिले भुजैएमे। आब एहिमे हम जतेक भुजिया छै ओहि अन्दाजसँ हम 1 चम्मच, हम 1.5 चम्मच हम हल्दी पाउडर देलहुँ आ स्वाद अनुसार नमक देब। नमक हम बादमे देलहुँ हँ, कियाकि सागमे बहुत ज़्यादा पानि छूटै छै, ओहि चलते हम नहि देलहुँ जे बादमे सिद्ध भेल छलै। बादमे हम सीधे दऽ कऽ हम जखन आधा भुजिया सिद्ध भऽ गेल तखन हम नमक देलहुँ हँ। एहिमे कोनो खास मसाला सब नहि देब, कियाकि बहुत आदमी भुजियोमे मसाला सब दै छथिन, मगर हम भुजियामे कोनो मसाला नहि देब, सीधे नमक हल्दी देब। देख सकै छी हमर हल्दी नमक देलाके बाद साग आओर ज़्यादा गलि गेल है। कोनो आब सागके कोनो पतो नहि छै, खाली आलू बुझाइ छै। एकरा हम सिद्ध भेल छलै। आब एकरा हम कनि कुरकुर भुजियाके करब। बहुत ही कम तेल देलहुँ हँ, ज़्यादा तेलो नहि छै। गरम गरम भुजिया दालि चावलके साथ खाइमे बहुत ही टेस्टी, बहुत ही स्वदगर लागै छै। हमर भुजिया लगभग भऽ गेल छलै। अहाँ सबके नीक लागैत है तऽ अहूँ सब एक बेर बनाके जरूर देखब। एखन तऽ बहुत ज़्यादा हाट पेठिया पर सग्गावला प्याज भेटै छै। एकर लोक फेकतै किया, एकरो सारा यूज भऽ जाइ छै। बहुत ही सुन्दर एकर सब किछु बनै छै। देख सकै छी एकदम गर्मा गर्म भुजिया हमर तैयार भऽ गेल। ई पराठाके साथ आओर दालि चावलके साथ बहुत ही टेस्टी खाइमे लागै छै। हमरा तऽ दालि चावलके साथ एकर भुजिया बहुत ज़्यादा नीक लागै।